पॉलिसी सब अहाँके बहुत कॉस्टली बुझा रहल छै। एतेक महग पॉलिसी केना हमसब लऽ पेबै की? महग कहाँ महग? अच्छा छोड़ू भौजी, अहाँ जे छै से हमर बातके जरूर बुझबै। देखियौ, एहि पॉलिसी सङ्गे जे छै से हमसब बहुत रास एक्साइटिंग गिफ्ट दै छी, जेनाकि मेकअप किट, साड़ीके अनलिमिटेड रेंज, ओहिके बाद जे छै से ज्वेलरीज, प्रेशर कुकर, किचनके बहुत रास सामान। मतलब कि अहाँ सोचि नहि सकै छियै, एतेक एक्साइटिंग गिफ्ट सब छै। लेकिन एहि एक्साइटिंग गिफ्टके लेल भौजी अहाँके 3टा आओर लोकके एहि पॉलिसीके लेल जोड़ऽ पड़त। 3टा लोक जोड़े वाला ई अहाँ नेटवर्क मार्केटिंग वाला खेल खेला लगलै, ई नहि ठीक बात भेलै। नहि, देखियौ, एहिमे नेटवर्क मार्केटिंग वाला कोन काज? नेटवर्क मार्केटिंग छै ई? नेटवर्क मार्केटिंगमे तऽ जीवन अशान्त भऽ जाइ छै लोकके। हम तऽ ई जे पॉलिसी दऽ रहल छियै, एहिमे लोकके जीवनमे शान्ति बहाल होइ छै।